ए, ओना ओना कीर्तन चालू भऽ गेल जेबही घर से जेबही नहीं जेबही धोतिया के बेटी माचिस ला घर से जेबही लाले लाले अरहुल के माला है मैया गर्दन लगा लियो ना लाले लाले अरहुल के माला है मैया गर्दन लगा लियो ना गर्दन लगा लियो गर्दन लगा लियो गर्दन लगा लियो गर्दन लगा लियो लाले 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 अरहुल के माला है मैया कितने दिन हम इंतजार गर्दन करते लगा लियो ना आब कते दिन कहै छी कहीं देखा सुना कहीं देखा दिए एते दिन तऽ भऽ गेल 6 7 साल के एकोटा बच्चा नहि भेलू आब हम कते दिन इंतजार करू तऽ डॉक्टर से देखवा देबै ना की डॉक्टर बहुत से के देखेला देखेबै के बाद। रे ओहो बेरा दवाई जखनी चलबे लगलै तकर बाप अइलै भीख मंगा लऽ कऽ चलि गेलै आ सुनली हन जे दवाई तवाई लऽ कऽ सबटा फेंक देलकै की कहलकै की से नहि ओनाही जे अथी कर रहल छै अपने जे होइके हेतै तऽ हेतै अरे ई बझिनिया है एकरा ई जन्म में कि अगला जन्म में एकरा से बच्चा नहीं होय वाला है एना किया बजै ई तऽ छी तोरा रखने छौ इहे बड़का बात हो बुझी ने बौआ, ओनाहिते कहावत में कहल गेलै कि जे गाछ बाँझ भऽ जाय ने ओकरा जड़ि से काटि के हटा दै है जे फूल फल नहीं दे तकरा की कहै छी हमर बौआ कोन जतऽ गलती छै? सब तोरे रे, सबटा गलती हो तोरे न कमी हो बेटी ठीके कहै छौ जतऽ हम जाइ छी सब हमरा ताना मारैया आइये लालमुनिया अहाँके जे छै से पुतोहके एखन तक बाल बच्चा नहि भेल होना आखिर बात की छै सबटा बुआ एना जे ई रवैया रहतै तऽ हमर बेटाके आगे वंश केना बढ़तै मैं अपना रे के बात जे छी तोरा तऽ ओते कहै छै एखन हम विदेशराके दूरा पर बैसल छलहुँ ओकरा पोता जे छै ओकरा देखलियै तऽ खेलबऽ लगलियै विदेशरा हमरा तेहन बात कहलक कहलक सब दिन आबि कऽ हमरे पोताके खेलबह ठीके ने आ कि कहलक। कहियो अपनो पोताके मुँह देखबह बुझही हैं आब एक काम करै छै नहि हेतै ने तऽ मौगी कते दिन हम देखैत रहबै मुँह नहि हेतै तऽ बेटा वएह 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 बात हमरा कहलक हँ वएह बात कहलक दोसर बियाह करबे ओहिसँ हमरा हाँ। बेटा के आगे वंश बढ़तै तोहर जे छै से कते दिन हम देखैत रहू सूरत लहारे के मैं हमरो देखा सुना करतू न होबे कर ये कत्ता देखैयो तू जत्ता कली तत्ता तत्ता जे डॉक्टर ते कली से डॉक्टर ते तोरा लऽ गेलियो आब कत्ता हम लऽ जइयो डाक्टर से डाक्टर आ ओझा गुनी सेहो सब कते बाबा से झड़ेलिए लोग सब कहलकै कोखिया गोहार करबे कोखिया गोहार तो कोखियो गोहार से कर लियो ई तऽ हाँ? भगवान के हाथ में छै हे जे दवाई होके नहीं भगवान भगवान के भगवान देते भगवान देते बच्चा भगवान देते बच्चा भगवान के हाथ में। दवाइयो तवाइ दै छै खाइ छै कि फेंक दै छै खेला से कथी दर मार दावा तैने एकरा हेबे नहि खराबी करतै। हेबे नहि करते ई बझिनिया है तऽ- बझिनिया छियै बझिनिया के कहियो हेतै जीवन में बच्चा बाह, एकरा लऽ कऽ की हम एकरा सूरत के पूजा करबै ओकरा तऽ नीक नहि हेतै जे हमरा घरामे कहियो जे जे बान्हि देलक तऽ घर में केना रखने छी से नहि जान की लोग कहै करियै कि रे? बझिनिया के मुंह देख लेबही तऽ अनजान नहि होतो पानि नहि नसीब होतो रे हम तऽ कहलियै आइ अरे एहि सेहो सालमे लोक तऽ ओहि सालमे कहैया। करैत करैत आइ 7 साल भऽ गेलै कहैया काका तोरा दरवाजा दऽ कऽ जे हम जाइ छी पूजा करै लए आ सामनेमे जे पड़ि जाइए ने तऽ ओहि दिन जे छै से बुझा हमर दिन खराब रहैए ठीक है ने एकर बड़की बहिन के 10 साल बियाह के भेलै ओकरो बाल बच्चा नहि भेलै ओहो बेचारी जे छै से हकन कहि रहल छै ओकर सासु ससुर सब एकरा परिवार खानदान में सबटा लगे नहि ओहि अगुआ के बज्जर खसतै टटीरा मुड़ी मचरा सबटा तोरे झाँपि पोति कयल कऽ हमरा भेल हौ। फाँस लगा दे सबटा तोरे कयल भेल हौ। ओकर रे कथी कथी? कयल ढाल छै रे हम तऽ गेलियै देखलियै सुनलियै बापो गेलौ जे देखलियै जे कोनो देखै मे सुन्दर छै कि खराब छलै आँय हम तऽ ऊपरे झापरे देखबै कि अंदर मे एकरा रे की बौआ, कथी सुन, लागल छलै एते से हल्ला तऽ नहि हल्ला नहि देखलियै करू देखा बाबू एते हल्ला हम आब नहि बर्दाश्त करब हमहूँ बुझै हमरा छी बौआ। वंश बढ़ाब के तोहर एगो बेटा आँय? हाँ, ये दस हाँ, दुनिया में हाँ, एगो बेटा एगो हाँ, पुतोह हाँ। हमरो बाल बच्चा चाही कि नहि चाही एकदम नहीं आ बाल बच्चा नहीं हेतै तऽ रो एते बुढ़ापा के हमर सहारा के बनत संपत्ति तू के के हमर देखभाल सहारा करत छै तऽ तोरो ए, चुप। सहारा चाही ना एकरा पहिले घर से हटेबै तकर बादे ने जाकऽ जे छै से ओ शादी विवाह अथी कर कहलियौ कि जे तोरा नैहरामे बास नहि होइ छौ जब नैहरा हमर बेटा दैयो आबै छौ तऽ विदाइ करै लए नहि हमर घरवला जाइ छै ने हमर बेटा जाइ छै अपने मुने चले कचे लाबै छै से ओतऽ 6 महीना प्यार बाप से के नहीं औकात मानतो नहि छौ ओकरा दू चार ठुनका दै थुरही तब पता चलतै प्यार से माने वाली केने कथा जाइ छै नहीं है। नैहरा गे तऽ नैहरामे कते दिन रहबै आँय मने नैहरामे एहिठाम बैठ कऽ भरि भरि थारी खाली ठुसबह कथी कथी बैठ कऽ खेबी गे धचिया के बेटी नैहरा एना दाब छै तऽ नैहरा सब चले के चल छै भीख मंगा के रुपया नहि छौ मरि गेल छै, मरि केला नहि जाइ छै मरि केला नहि जाइ छै आ दोसर रहतै तोरा एते जगह पर ताना तऽ मरि गेल रहितै, से एते ताना चूरू में सुनबै। पानि लगा ओहिमे नाक रगड़ि कऽ मरि जेतै के धचिया के बेटी बझिनिया कहीं के गेल ए आब एते अथी करऽ के नहि छै हम व्यवस्था करै छी हाँ बुझलियै तऽ व्यवस्था में लाग हाँ, हम व्यवस्था करै छी तू घर से हाँ, निकल जो घर में नहीं रह बोरिया बिस्तर ले नहीं रख लिए रवाना भऽ जो हम व्यवस्था ओते बाप करै माय के छी देही नहि एते- दिहे। एते ठीक छै, रामा एकरा- खटोला केला से जे मारबे करबी तऽ ताहिसँ बच्चा भऽ जेतै मारला से बच्चा होइ छै गाय आँय? गे नहि हेतौ तऽ हानि छोका तऽ बाकी जहाँ मन तहाँ चलि जो धरि जिहे मरि जिहे कटि जिहे आब चलि जिहे। किछु नहि। आ नहि तऽ चुपचाप सुनू चलि ना। जो नैहरा। कतऽ बा, हम जेबै? व्यवस्था करै छी ओकर। कतऽ जेबै हमरा पोता चाही तऽ चाही आ नहि हाँ। तऽ हमरा एकरा से बेटा के नहि आगे होइवला। केना वंश बढ़तै तकर सोच तऽ रह आ नहि तऽ तोरा जे छै से एना कऽ के लख हम आब पूजा सूरत के नहि करबो चुपचाप हानि हेतौ तऽ चलि जइहे हमरा घरसँ जाहूँ आइए तऽ आज चलि जइहे रहिहे नहि भगवान ये दिन देखल है हमरा जिंदा रखने छै सब किछु देलू नैरा सासुर सब किछु देलू एकटा धियो पुता दऽ दी तऽ एते उलहन नहि सुनऽ पड़ती यौ यौ हाँ भौजी की कनी बाइक दियौ ने बौआ की कहै छै जेतै ए, मार्केट बाइक दियो बुझलियै एक बात बताओ रोज रोज बाइक कथी खेलौना है कि रोज रोज लो जाओ यौ तऽ तेलो तऽ भराइए दै छी पेट्रोल नहि भरा दै छियै एहिमे से खाली कहू तऽ पेट्रोले में लगे है कि डीजल अथियो लगे है मोबिल घसा है चक्का घसा है अरे मोबिल घसा है चक्का घसा है तऽ जे घसा से ठीक करा देब बुझलियै केना हाँ बजै हाँ छियै ट्यूब अहाँ से टायर कहू ने खरीद के दऽ पहिले। देबै हमरा आँय? हम अपना शौक से खरीदने छियै कि अहाँ सबके शौक ला आँय अरे अपना शौक ला खरीदने छियै बुझै छियै लेकिन समाज में रहला से ककरा ने बेगरता कोन चीज के हाँ, लागै छै से समाज- पहिले हमरा चीज के अहाँ के ने बेगरता लगे है से बेगरता पहिले लगते कहू तऽ। लेकिन रोज रोज आँय? बेगरता नहीं लगे है एक दिन के रोज रहत हम ना हम नहीं तंग आबि गेल छी बुझलियै केना तंग हम आबि धूधा गेल के छियै? बैग दुहरी पर लगा देने छै हम नहीं देब बुझलियै बड़ खर्चा लगे छै बहिन के बियाह भऽ गेल है कुर्सी टेबुल फल्ला चिन्ना सबटा हमरा दरवाजा पर एकोटा पैसा ले ली अहाँ से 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 नहि गुण हाँ, है तऽ वएह उलहन दियौ, अखन ने? अहाँके टायर घसा जायत आ घसेतै नहि। मोबिल एहिमे भरबै छियै दुनिया करै छियै से हमरा अहाँ सास भरै छियै, ससुर हमरा बुझलियै ने? चढ़ेला देने है बैग बुझलियै अच्छा। अहाँ सबके चढ़ेला नहीं देने है ओ तऽ हमर सामान जे रहै से हमरा सुखले नहि रहै अहाँके बहिन के बियाह लए देखियौ। भेल रहै बुझलियै ने तऽ रोज कहै छी हमरा कुर्सी दिअ रोज रोज कहै कहै छी कुर्सी छी दिअ तऽ जखने समय आयत तखने के तऽ गाड़ी के अपने खरीद लेबै यौ बुझलियै अगला महीना में खरीद और अच्छा लेबै, बात ताहि लए खरीद टेंशन लिअ नहि छै। अनका से मांगे से अच्छा आँय? रहत ई हम नहि बुझियौ जे सबके बेगरता सबके लागै छै लागै छै अहाँके सबके बेगरता। बाप रे बाप हम नहि बुझै जाउ, छलियै अहाँ एहन दोसरा से आदमी मांगू, छी, हम नहि देब, बुझलियै बुझलियै कि ने? नहि? दोसरा से मांगू हमरा हाँ। काम छै तऽ काम तऽ हम करबे करबै बुझलियै लेकिन एक अहाँके दिन के देखा रात देब रोज। गाड़ी खरीद कऽ बुझलियै देखाउ, और हाँ, देखा अच्छा। देखा देब आँखिक बीज अहाँ मेटा लेब ए, बुझलियै आइए से ने? सुनै छी आइए जय से बेर आबै सुनै छी सब छी। बेर इएह कहै छी अच्छा। खरीदै छी खरीदै छी खरीदै छी खरीदैत खरीदै रहू छी हर आदमी के मजबूरी रहै छै पास में बुझलियै ने अहाँ सब जकाँ नहि एना करै छै केओ ज्यादा मूड खराब नहि हाँ करू मूड कहली खराब नहि जायब तऽ नहि जायब जाउ जकरा हमरा दोसरा घरे से जाइ मांगे छी के बैठे ला मांगबा 75 बेर तखने मूड खराब हो जाय आखिर इनका से बैंक मांगि लेली तंग तबाह भऽ गेलहुँ बौआ रे हाँ रे काका कालू एम्हर एम्हर की हाल चाल बहुत बढ़िआँ हूँ तू नीक छे हम नीक छियौ कनि डॉक्टर के जाइ छियै देखे ला बुझल हाँ। हमरा कनिया के दर्द होइए राइते से छटपटा रहल है तोरा तऽ मालूम है कि 3 गो बच्चा भऽ गेल है हमरा आ चौथा होय वाला है वएह डिलीवरी होतै बुझल वएह देखे जाइ छियै कतऽ चल तू फेर बच्चा हुआ वाला हाँ हो अब देखो ना लड़का होय है कि लड़की ई चारम हेतौ चौथा हाँ हाँ अरे एके उम्र के छिही ना तू आ हमर बेटा मंगला ना ए हाँ। साथे पढ़लिए साथे सब एके कुछ करै उम्र छलियै होता एक दू साल के आगा पाछा भले हो कि नहीं हो ओकरा से छोटे छियै 2 साल 2 साल छोटे हाँ छी। हाँ नसीब वाला छै रे बौआ नसीब वाला छै की भेला से? हमरा की फेर कहै छै की भेलै अच्छा रे बौआ की कहियौ पोता पोतीके खेलबै लए जे छै एकदमसँ जे छै से मोन ललायत भऽ आब गेल। देखक आँय? आहो मंगला में हमरा में कोई फर्क है हमरे बेटा के खेलब हमरे बेटी के खेलाब ओहो तो पोते पोती होता ना आ से तऽ बुझलियै आब बौआ देखा काका बढ़िया से कहै छियै मतलब मंगला के नहीं होते लड़का लड़की तो की भऽ गेलै हमरा बेटा बेटी के नाम जमीन लिख दिहक हमरे बेटा बेटी के पोता बना लो की दिक्कत हमरा आ मंगला में कोई फर्क देखल हन आइ तक आँय ऐ, तो तऽ आउ जे छै ने जरल पर नीमक छिड़कै छै आँय एहिमे जरल पर नीमक छिटवला कोन बात भेला तोरे पोता पोते बेटा बेटी के लऽ कऽ जे छै से हम धिया पुता वाला कहब आँय? जा तऽ एहिमे कोन बात भऽ गेलै लोक खेलबे नहि दोसर के तो जे कहला बौआ ई तऽ तोहर जे छै से बड़कपन छौ ठीक छौ कहला लेकिन सुन ने कहलियौ कि हमरा पुतोहके आब धिया पुता हुअवला नहि छै जा हँ ओ एकदम बाँझ छै बुझली ने हँ तऽ आब की करबै हमर कनियाँके बड़ा मोन छै जे पोता पोती खेलाबी हँ तऽ सोचै छियै कि जे मंगलाके दोसर बियाह कऽ दी जा पागल उगल भऽ गेला हन ओकरा दूसरा बियाह करबै एगो भेले है आ दूसरा कऽ के आओर ओकरा टेंशन है देबहक तऽ भेल छै जे धिये पुता नहि जन्मेतै कतबो तोरा धिया पुता के लऽ लेबो समाज की बुझतै तोरे धिया पुता बुझतौ ना तऽ हमर धिया पुता बुझतै तऽ की भऽ गेलै की भऽ तोरो ने कहता ओ जमीन जथा जते है ना अगर हमरा नाम बेटा बेटी के कह देबह तो हमर बेटा बेटी तोहर भऽ गेला। ओ यानी हम अपन बेटा के दोसर बियाह नहीं करी? नहीं, हमर तो से विचार है कि नहीं कर। सातो तो बड़का लोभी छ रे। ए, एहिमे लोभी कोनो बात नहीं नहीं, तू बड़का लोभी छ लोभी रे। बड़ा। साथ जते तोहर जे छै से मुंह कारी छौ ना, ए, तब तते लइए लिहऽ, भीतरो में कारी पोता छौ। पोती खेला लिहऽ। पोता पोती खेलबे खेला ले। करिहऽ। हे, खेलेबे करबै। हाँ, हाँ। खेला लिहऽ। हिनका बेटा बेटी के हम पोता पोती बुझी। कनिया झाड़ुआ लगबै छियै अभी? हँ दीदी, बैसू ने। एना किया बोलै छी? की भेलै? हमर तबियत खराब है, कानै छियै? तबियत नहि दीदी। तऽ कथी भेलै? नसीबे खराब छै। नसीब खराब अछि? की भेल? कथी लए नसीब खराब भऽ गेल धिया पुता अहाँके? नहि होइ छै तऽ हमरा एहिमे कोन गलती छै, कहियौ? देखियौ तऽ एहिमे कोनो तऽ भगवानके देल छै जे धिया पुता देथिन। आ तऽ कोन समय बीत गेल जे धिया पुता नहि भेलै, से कहू पहिले। 7 साल भऽ गेलै तऽ 70 साल भऽ गेलै। जा, 7 साल भऽ गेलै तऽ 70 साल भऽ गेलै, ई कोनो बात भेलै? हमरा घरके लोकके वएह बुझाइ छै, एकोटा आदमी हमरा पक्षमे नहि छै। सएह तऽ हमरा तरफसँ बजबे नहि करै छै, तऽ सास ससुर की बजतै? मंगलो बौआ अहीँसँ झगड़ा करै छथि? भोरे मारलक आ फेर दुनू बतारी बेटा मिलके आ बुढ़बा कहै छै कि दोसर ओतऽ जाइ छी तऽ सब कहैए कि हमरा पोताके खेलाबऽ की आबै छै। देखियौ तऽ 20-20 सालमे लोकके धिया पुता होइ छै, बुझलियै? आबिये अहाँके कोन उमर बीत गेलै आ कोन दिन भऽ गेलै एहि लए ई सब एते औगता गेलखिन, से ओतबे कहू नहि पहिले। दीदी, कहै छै आँय? कि जब बेटाके दोसर बियाह करबै, हमरा कहै छै नैहरा चलि जो मोटा चोटा बान्हि के। हम कतऽ जेबै? किया जेबै नैहरा? एहि घरमे रहब। बियाह कऽ अनलक नैहरे जाइ लए, से ताहि दिनमे नहि सोचलकै जे नैहरा भेज देबै? से कहू ने पहिले। बालो बच्चा होत, कैला नहि होतै बाल बच्चा? आ अथी डॉक्टर सबसँ नहि देखेलियै हन? डॉक्टर से एक देखेथिन, बेर ओझा भगता से देखलकै आ तकरा देखेथिन। बाद एक बेर देखलकै, तकरा बाद नहि देखलकै। कहै छी देखाबऽ सुनाबऽ लए, कहै छै तू बाँझे छै, तोरा होबे नहि करतौ। जा सफैया करबा देथिन। फालतू में एनाहितो हम भऽ पैसा जाइ जाउ है। खर्चा कर तोरा पीछे, तू बाँझ छै, तोरा धिया पुता नहि हो। एहनो कतौ भेलै? बाँझ छै? बाँझ कैला रहतै? देखा देथिन डॉक्टरसँ। भगवान जे दिन फल दै वला हेतै ताहि दिन हेबे करतै। एते औगता गेलखिन ओ सब, से पहिले कहू। कम से कम हमर सास एकटा औरत छथिन तऽ ओ हमर मजबूरी बुझतथिन ने। वएह ने, औरत के कदर तऽ औरत जानै छै कि ने, से कहू पहिले। बुढ़िया आयल रहै तऽ अबिते एलै तऽ धिया पुता भऽ गेलै? आँय, अहिना कहै है, बुझलियै? अहाँ नहि कतहु जायब। हमरा भेटै छथिन ने मंगला बौआ, तऽ हम बुझा समझा देबै जे कोन कथी बीत गेलै हन जते अहाँ सब औगता गेली, से कहू पहिले। अहाँ नहि कानू। कथी लए कानै छी, से कहू टेंशन से पहिले। नहि खाय के मन होइए, नहि कानू। पिए के मन होइए, कतौ बुझलियै? डूब मर जैती। कैला डूब मरब? डूब मरब तऽ फेर जियब तब ने देखब, आ जीबे नहि करबै तऽ कथी देखबै, से कहू पहिले। नहि, एहन काज लोक नहि करैया। कहथुन भगवान की कि एकटा हमरा लूल्हो लागल धिया पुता भऽ जाय जेकरा से हँ कनिया, कैला नहि हेतै? लूह लागल किया कहै छी? अहाँके सुन्दर हैत, बुझलियै? अहाँ अहाँके जेहन गोदीमे खेलेबै ने बच्चा, एहन दुनियामे केओ नहि खेलेने हेतै। एहन ललनमा अहाँके हैत। कैला अहाँ टेंशन लै छी? बुझलियै, अहिना लोक कहैवला कहै छै, लेकिन समयसँ दुनियामे कुछ होइ छै, बिन समयसँ कोनो चीज नहि होइ छै। अहाँ नहि औगतायब, हुनका सबके औगता दियौ। आ जायब कतऽ, बुझलियै? देख लेथिन तऽ फेर उ हमरे पीटऽ लागत। हम तऽ जाइते छी। आ कनिया ये, आयल छलियै हम घेरा बिया लए, बुझलियै? बुढ़िया तऽ तुरे अङ्गनोमे पर नहि मोटरी छै। बान्हि बान्हि रहै छी बँटैत। अङ्गनामे नहि रखै है। अच्छा ठीक छै, बुढ़िएसँ माँगि लेबै, बुझलियै? जाइ छी, हमरो घरे बौआ कानैत हेतै, बुझलियै? अहाँ बढ़िआँसँ रहब, कथी लए झगड़ा लड़ाइ करब? अगुआ के नीक नहि हेतै जे हमरा बेटा के गला मे अरे काकी, फांस लगा काकी, ये कतऽ चटपटायल जाइ छै? सुनू ने, कनि हमरा अङ्गना चलू तऽ। कथी लए? अरे की कहू, हमरा कनियाके दर्द होइए, बच्चा होइवला है। आ देखो, हमर मम्मी एखन है नहि, बाध गेल है, बुझलियै? भोरे से दर्द, हम कहलियै कि रहे पड़तो आइ, आ चलि गेलै हन। हमरा बेटा से पाछू के अहाँके विवाह भेल आ से अहाँके कनिया के संतान होनहार यऽ। होनहार के हमरा लेकिन 3 गो पता नहि- भेलो है आ ई चौथा है, से नहि मालूम है? चौथा छी? कतऽ रहै छियै? ई सब ध्यान नहि रखै छियै? दैया के दैया। बाप रे बाप। बौआ, अहाँ सब जे छै से अहाँके तऽ इएह भेल हन आ 1 साल बाद नहि भेल हमरा बेटा से अहाँ सबके बियाह? हँ हँ। आ हमरा बेटा के पता नहि की भऽ गेलै, तेहन बझनिया कपार में सटि गेल बौआ। से बुझियौ एकटा जे छै से वंश के कुछो आगे आ पीछे कतौ नहि देखै छै। कते देखेलियै देखियौ सुनलियै, काकी, कतौ अहाँके कुछो लल नहि होइ लगल छै। होत कि ककरो पोता के खेलैती, ककरो पोती के खेलैती। नहि, हमरे बेटा बेटी के रखब आ ओकरे पोता पोती समझ के रखब। आ जमीन जथा जे होतै, जेना अहाँ अपना पोता पोती के लिखेतियै नाम पर, हमरा बेटा बेटी के कऽ देबै। भेलै ने बौआ, तुरंत कनी देर के लेल अहाँके तकलीफ नहि करब हमरा बात के। कनी देर के लेल अहाँके तऽ लोभ आबि गेलै जे जमीन जथा। देखियौ काकी, एहिमे लोभ वाला कोन बात है? लेकिन देखियौ, कहावत में छै, कहै छै अपन गेल अपनौती में आ पादा गेल पितियौती में। केतनो रहै छै जे अपन कोखि के जनमल और पराया के जनमल में बहुत फर्क हो जाइ छै बाबू। तऽ कोनो डॉक्टर बेस से देखाबियौ चाहै छी बहुते बेटा बेटी देखलियै हुए। नहि, आब हम वएह सोचि लेलियै हन कि अहाँ से बच्चा लेबै आ ओन्ने से लेबै। अपना बेटा के आब एगो खोजि रहल छी, हाँ। नीक लड़की खोजि कऽ बढ़िआँ से जे छै से ओकरा बियाह कऽ लेबै। ए आब आ शादी ओहिके ओकरा बाद दोबारा देखबै। करते गए तऽ सुनू ने, कतऽ जाइ छियै? जहिया- घर जाइ छियै? हाँ, कनी घरे। जल्दी आयब हमरा ओतऽ, बुझलियै? ठीक छै, देखै छियै तऽ हम जाउ। आबि जाइ छी। एबे करब लेकिन। देखियौ, हमरा बेटासँ पाछूके एकरा बियाह भेलै से चारि चारि गो बच्चा छै। एहि बझिनिया हमरा घरमे आबि कऽ जे छै से वंशके बुरा रहल छै। एहि हुअ नहि देबै, अपना बेटाके बियाह कऽ लेबै आ बस। देखियौ ओकरा सब बंद कतहु भेलै हन बाँझ भऽ सुनू यौ बौआ। की? अहीँके खोजै छली, बुझलियै? अभी तुरन्ते अहाँके घरे गेल छली हम, तऽ कनिया छलै, काकी तऽ छेबो नहि केलखिन घरे। कहू ने, की कहै छी? बुझलियै? कोनो काम हमरा से? हँ, काम अछि तहन ने टोकली हन, बिना कामसँ ककरा के टोकै छै? ई कहली हन जे देखियौ, कनियाके जे मारै घड़ी अबै छी आ कहै छियै बाँझ छेँ तू, से ओ केना बाँझ भऽ गेलै से पहिले कहू। आँय? केना नहि बाँझ है? आँय? केना जे भेलै जे बाँझ? डॉक्टर तर कहलकै से डॉक्टर तऽ देखेलियै, ओझा से देखेलियै, आब कथी करबै ओकरा? डॉक्टरो कहलक बाँझ छै? हाँ, ओकरे में कमी है। तऽ कनिया- कहलकै आब नहि होय वाला है बच्चा। तऽ सफैया करबेलियै हन? सफैया कथी होतै तब ने सफैया करेबै, नहि होतै अरे तऽ कतऽ से सफैया करेबै? करा के देखियौ ने, सफैया करेबै ने तहन की कहै छै हेतै बच्चा, केना नहि हेतै बच्चा से पहिले देखियौ। कहू, नहि? पहिले फूल होइ है तब ने फल होइ है। जब फूले नहि होइ तऽ फल कतऽ से होतै? तऽ फूल ओ सब नहि होइ छै? नहि। आँय? तऽ बात ई है कि तऽ कतऽ से होतै? तऽ अहाँ जे बियाह केलियै तऽ पहिले तऽ जे अहाँके अगुआ रहए ओकरासँ तऽ सारा बात पूछि कऽ ने करितियै यौ। हम की नहि? जाने गेलियै? से कहू हम जानती पहिले। किए तऽ ओकरा चीर के देखती किए लल आदमी के चीर के देखै है लोक। खीरा ककड़ी रहत ओकरा काटि के चीर के देखै से तऽ सड़ल है तऽ कि से की तऽ अंदर नहि है। देखै छै। आँय? लेकिन देखियौ, लेकिन ओ इंसान अहाँके के तऽ लोक मुँहे कान नहि देखै है। ओ तऽ देखबे करै छै, लेकिन कहुना छी तऽ बियाह होइ छी, मारि पीट कऽ की होतै से पहिले कहू। मारि पीट के कथी? मारै बड़- छियै, पीटै छियै, कहै छियै दोसर बियाह कऽ लेब, से पहिले कहू। आ कखनो नीक बात नहि कहै छियै तऽ अहाँ तऽ जे की नीक करी? बात एक बात नहि बताउ, कहबै तऽ के एक बात नीक बात बताउ, कहतै? इंसान अगर पेड़ लगेतै आ ओ पेड़ अगर फल फूल नहि देतै तऽ ओकरा की करतै? काटि के फेंक नहि देतै? काटि लगा के कऽ कोन करतै? सुनू ने, काटि कऽ फेक, अहाँके दोसरे बियाह करे के मोन है तऽ बियाह दोसर कऽ लिअ, लेकिन ओकरा कोनो चीज के ना तकलीफ तऽ ओकरा नहि दियौ, ने बुझलियै ने? आ ओ दोसर आँय? बियाह करबै, कहीं ओकरे परछाई ओकरा पड़ि जेतै। एना कहूँ तऽ भेलै ओहो बहु हमर परछाई बाजिल केना? भऽ जायत। देखियौ बौआ, अगर लिखल नहि हेतै तऽ ककरो लिखल से के नहि- बात नहि है। सुनू ने, 50 ओहि टा बियाह बजनिया के करबै घर ने, से तऽ निकालि नहि देबै। हेतै। एहन काम नहि करू, बुझलियै? पढ़ल लिखल लोक छी, कोनो मूर्ख चपाट नहि नहि छी नहि जे नहि एना नहि। बजै छियै, बुझलियै? ई बजनिया के आँय? घर से निकालबै, तकर बाद धूमधाम से दोसर लड़की से बियाह करबै आ देखबै 9 महीना के बाद तुरंत बच्चा होतै। देखियौ, ई केओ नहि जानै छै, ओ तऽ भगवान के देल छै जे हम तुरन्ते कहै छी भऽ ने, जेतै हमरा कि 5 साल के विश्वास बाद है। हेतै, बुझलियै? हमरा विश्वास सुनू, है। कहै छै एनाहिते हमरा गाँवमे एगो रहै, मतलब आ ओकरा की कहै छै एनाहिते सब निरेश देलकै डॉक्टर वैद्य ओझा भक्त, बुझल? आ 20 साल जे ओकरा बियाहके भेलै तखन की कहै छै ओकरा धिया पुता भेलै, जे केओ नहि कहै ओकरा बझनिया नामसँ, मतलब सास ससुर तऽ जे करै छै से करै, आब घरसँ बाहर जे निकलै तऽ ओकरा देख कऽ लोक मुँह मोड़ि लै, बुझलियै? देखियौ। तऽ बौआ, कखन ककर दिन केहन होइ छै से केओ नहि जनै छै, एना नहि हम बाजल, ओते दिन तक बुझलियै? हम नहि इंतजार कऽ सकै छी। लोक सब हमरा चले नहि दे है, दूसै है, हंसै है। हमरा से छोट छोट के सबके बियाह भेलै, हमरा से पीछे के जकरा बियाह भेलै तकरा दू दू तीन तीन गो धिया पुता है। देखियौ, कोइ आइ हमरा वाला- नहि शौक लगा जे केनियो से आब तऽ हमरा पापा पापा करे बच्चा। शौक आँय? केना नहि लागै छै? हम बुझै छी अहाँके दर्द जे शौक हाँ। लगैत होत, लेकिन की करबै से पहिले कहू। मजबूरी है कि नहि? भगवान जाहि दिन लिखने हम ओहन रहथिन, ताहि मजबूरी दिन कुछ जरूर नहि, सब देता, अपना हाथ में बुझलियै? है कन, बुझलियै? बजनिया नहि होतै, एते हम गोरा के एकरा भेल रहए नहि है, देबै, एकरा बजनिया भगा भऽ देबै, हम जेतै। दोसर बियाह नहि, करबै। नहि, नहि भगेबै, भगा कऽ हमरा लगैया कि जे काया जरैया। देखो कालू के, आँय, हमरा बेटा से पाछू के बियाह भेलै से ओकरा चौथा बच्चा भऽ रहल छै, आ से हमरा बेटा के लगैया कि जे केहन कपार में बझनिया सटि गेलै से नहि जाय। आ कहाँ गेली गे? एनिया ई पहिले क जे तोरा सब पाछू पाछू के जे बियाह भेलै हन तकरा जे छै से देखी तऽ चौथा बच्चा भऽ रहल छै, तीन तीन चारि चारि गो बाल बच्चा भेलै, ओकर कते आगे वंश बढ़ै छै, आ तू जे एना एना रखबही तऽ हमर बेटाके आगे वंश बढ़तै? हमरा तऽ बुझाइ पड़ैए जे एते तक हमर बेटाके वंश रहि जेतै जखन तू जब तक हमरा घरमे एना रहबही। किया तऽ बजै छथिन? ककरो पहिने भऽ जाइ छै, जल्दी जल्दी भऽ जाइ छै, या ककरो लेट से होइ छै, हमरो हेतै ने। आहा, आब कहिया हेतौ गे? 1 साल देखलियौ, 2 साल देखलियौ, 5 साल देखलियौ, ई 7म साल छौ। आब कते दिन बूढ़ा जेबै तकर बाद पोता पोती के आँखि देखब? आँय, अथी साफ ठौनी लऽ लेबै तब। कोन सुन। बहुते दिन भऽ गेलै इन सब- जते हम कहै छियौ से हमर बात मान। ओते आमा मायके खिस्सा नहि, ओते राम कहानी हमरा लग तोरा लग कहैके हमरा फुर्सत नहि छै। चुपचाप जे छै तोरा हमरा सब तऽ देखै छियै सब हमर घरोवला गारि दै छौ, हमर बेटो सबटा कहैत रहै छौ, एते थत्थर भेल छै, एते दोसरके गंजन हेतै तऽ कहिया ने घरसँ निकलि जेतै रहए। ताहि दुआरे राम सलामसँ आरामसँ घरसँ चलि जो। कतऽ चलि हम बेटाके नीक अपना बियाह करबै, ओकरा सब वंश आगे बढ़तै। जतऽ मन ततऽ जो, मायके कहिया बियाह कऽ देतौ, नहि तऽ जिंदगी भरि रखतौ बजनिया भऽ सकै छै हमर इलाज करबेलखिन, एक बेर बेटो के इलाज करा के देखथुन ने। खबरदार, हमरा बेटा में कोई गड़बड़ी नहीं छै। एना अपने ई मने हमरा खानदान में भबे नहीं केले हन। अपने मने केना सोच लेलखिन? केना हेतै? हमरा ददिया साउस के देखी तऽ एगो बेटा आँय, हमरा अपना साउसके एगो बेटा, हमरा जे छै से एगो बेटा, वंश रुकलै कहाँ कतौ। हमरो हेतै। तोरा नहि भय वाला एते छौ। हिया केला हारै छै। आब हम हिया हारि देलियै, एहि दुआरे कहै छियौ जे आब तोरा एक पल नहि घरमे गुजारा छौ। गई कथी समझा रहल छी? इहे हर थेथर के कथी समझा रहल छी? ई समझे वाली बच्चा हो हैं? गई गई डूब के मर जा, डूब के मर जा, तू डूब के मर जा ना, मर जा डूब के मर जा ना। अच्छा हे, तोरा लिए जहरो माहर नहीं, जहर केना माहर खा के रहै मर छी? जेबै। लाइत मुका खाइ छी, भने रहै छी। तोरा जगह पर दोसर रहते तऽ फसरी लगा के मर गेल रहते, एते थोड़ा लगे एते गंजन होय जे हैन नहीं होय हो। घान के पानी पी ले छी। जे फांसी लगा तू कुकर्मो से बढ़ के तू केने छी। बच्चिया के बेटी, कुकर्म ऐसे केने बढ़ि रहती कऽ तऽ कोन नीक कुकर्म रहते, आब तू लेली? कथी रहती? पूरा दाग लगा देली तू हमरा खानदान में, हमरा अथी में। रे अखनी रास्ता में भेटलै बौआ रे, उ कालू कहलकै की से ये चाची हमरा कनिया के बच्चा होनहारी छै से कनि। हम कहलियै यौ बौआ अहाँके बच्चा भेल हमरा बेटा से तऽ बियाह 1 साल पाछू के भेल, आ तऽ ई नहि ओतबे नहि 3 गो पहिले से छै चौठा भऽ रहल छै, यानी 4-4 गो बच्चा के बाप। आ उ चुगली आयल छलै, चुगली के कथी कहाँ सब खिस्सा पिहानी सब करके, चुगली हमरा रास्ता में घेर के हमरा कहै छलै कि दोसर बियाह कऽ लेबै, एकरा नहि रखबै, ई करबै उ करबै से मैया कर बुझी। मैया। आब घर के उ शिकायत सौंसे बाहर में गाँव कर जे लेबै। छै से धऽ कऽ बेल नहि प्रसाद देतै तै मौगी के तू खिस्सा कहली धोचिया के बेटी। से नहि हाँ? कहलियै, कहलियै कि दीदी कतौ देखा सुना हमरा करा दिए ने नीक लोग देख के। तऽ किया नहि उ my छलू ने, साउस छलू ने, तऽ हाँ। चलि जेती ओकरा चलि घर। जेतै ओकरा साथे। एक काम कर, जो जो ओकरा ओकरा घर जो जो जोने के कह देतौ इलाज, जोने के धोचिया के बेटी, जोने के कल्ला पर मसाला तोरा हम पीस देबो। गोर लगै छी रे, एना नहि करत ई सब। गोर नहि लाग, तोहर मुँह देखेला नहि चाहै छौ बजहिनिया, तोहर मुँह देखै छौ तऽ हमर दिन तू खराब हमरा भऽ जायत। गोर लगमे। सकल हम तू तोहर तऽ हमरा देखेला गोर चाहै छी। लगमे तऽ हमरा ओते दूर के प्यार खिया जायत। धोचिया के बेटी चुपचाप जे छै से चलि जो। जाय के नाम नहि लेही, थेथर भऽ गेलै, जाय के नाम नहि लेही। जे चल जो ने रे, कतौ निकल जो, समझा ट्रेन बुझा आर के में एकरा कटि भेज जइहे। दही। चल जो ट्रेन आर में कटि जइहे। हमरा एतै रह दे तब कतऽ जेबै? एतऽ रह देबौ। कल्ला पर तोड़ देबौ। तऽ चुपचाप जे छै से रे समझा के एकरा भेज दही, हम आबै छियौ। समझा के भेज दे जो। कतौ चलि जायब तऽ अहाँ सबके शिकायत नहि होत। हमर किया शिकायत होत? हम दोसर बियाह करबै, तोरा माय बाप के फोन कऽ देबौ, एतऽ नहिरा चलि जो। जो कहीं दे कहीं दिन आरो देखियौ ने। हम आब एक दिन नहि देखबो, एक दिन कटना हमरा बड़ा मुश्किल हो। जो बोरिया बिस्तर पैक कर निकल जो। बझिनिया कहीं के गे, आर तोरा कोई नहीं भेटलो। चल हमरे किस्मत खराब करेला, नसीब खराब करेला, हमरा कपार में सटल छलै हरा शंखनी। मन के सेहनता लगैया मने में रही। काका कतऽ जाइ छथिन? गोर लागै छियन। कतऽ जाइ गोर छथिन? लगै छ। अहिना जाइ छी कने चौक चौराहा दिस कने घूमब फिरब। गोर लागलै तऽ हाँ। आशीर्वादो ने देलथि। चल से कहू खुश पहिले। रह ने, की आँय? आशीर्वाद देबऽ? की लोक के भेलक? मन जड़ल रहै छै तऽ अहिना आशीर्वादो निकलै छै थोड़े। कथी लए मन जड़ल छनि? की भऽ गेलै से कहू पहिले। हैं देखथुन, हिनके घरे गेल छलियनि बुझलखिन? हमरा एहिठाम? हँ, कनिया एते कानै बाजै छलै बुझलखिन, जे हमरा बझिनिया नाम धेने है, सब मारै पीटै है हमरा बुझलखिन। कथी लए मारै पीटै छथिन से कहत? ई तऽ बूढ़ बुजुर्ग भेलखिन। आँय, 7 साल बियाहके भेलनि, एहिमे दा देलखिन से कहत पहिले? ओकरा बच्चा 70 नहि साल हेतै? हुआ दियै। आँय? आँय, एकटा बात कह, 70 साल हुआ दियै? 70 आँय? साल नहि हुआ दथुन। हमर बुझलखिन? बेटा बूढ़ भऽ जेतै तकरा बाद जे छै से धिया पुता हेतै। बूढ़ किया भऽ जेतै से कहत पहिले? लेकिन ककरो तुरन्ते भऽ जाइ छै, ककरो देरीसँ होइ छै से कहत आ पहिले? जकरा आँय? हेबे नहि करतै, जकरा हेबे नहि करतै तकरा राखि कऽ कहलकै बर्तन जे फूटि जाइ छै तऽ ओकरा सजा कऽ रखै छै। केना आँय? आ कि केना बेच दै बुझथिन? छै, फेक दै छै। अरे केना बुझथिन जे नहि हेतै से कहत पहिले? डॉक्टरे वैद्य पर चलै छथि जे नहि हेतै? जकरा सब रिरेस दै छै दुनियामे कि नहि, ओकरा अच्छा भगवान एकटा देखै बात वाला होइ हमरा छै, कहू, बुझलखिन? हम इंतजार करैत रहियै 1 साल 2 साल 5 साल 10 साल 20 साल, आ जँ नहि भेलै तकरा बाद तऽ हमरा बेटा से कोइ दोसर लड़की बियाह नहि करतै। देखू आइ- दोसर लड़की बियाह नहि करतै से बियाहके भरोसे पर ओते कोनो बड़का एहन डॉक्टर से देखबथुन आ कनी नीक ओझा वैद्य से देखबथुन आइ बुझलखिन? बड़का बड़का लड़कीमे हे कोनो हे ऐब हते छै? बड़का बड़का ओझा वैद्य से देखेलियै। मंगलो बुआ भेंट भेल छलखिन हँ, ओहो ओतबे बात कहै ओतबे छलखिन, बात बुझलखिन? कहै छी, तऽ बेटाके- ओतबे बात। सुनो तऽ, अगर बेटाके बियाहे करथिन तऽ ओकरा भगा देथिन कैला नहिरा के से पहिले कहू तऽ ओहो रहतै आ तहन बियाह कऽ लौथ। कथी लए? कहत पहिले। ओकरा से आँय? यदि कोनो धिया पुता नहि हेतै तऽ राखि हम की करबै? जब आँय? रखथिन आँय? तऽ बियाह है तऽ वएह छनि ने, हमर बियाह वंश तऽ केना ओकरे हम आनै हमर छथिन ने। वंश केना आँय? चलत? केना वंश चलत हमर? वंश नहि चलतन तऽ कहै छथिन ने जे बियाह करब। आ एकटा आँय? बात कहि दै से छियौ। कहत पहिले। हँ, करबै बेटा के आँय? बियाह, आ हमरा अंगना में जाकऽ ओकरा कोनो तरह के जे है से कान तान नहि भरहक तू सब, कान बुझलह हम ना? किया भरबन? अपने कान बाजै छलन हमरा, अपना अपने घर से कान। फुर्सत दै है, दोसर अंगना जाय हम ओतबे करै ला से पहिले कहत ना? गेल छलियै नहीं नहीं बिना तो बिया मांगे ला, तो नहीं तऽ सब कोन अथी तो छै? सब चाहै आँय? छहक आ कि हमर वंश नहि बढ़े। हम किया चाहबन? हम सब नहि, समाज लोक नहि चाहै छै, हमरा कहा जाइ छै, हम जाइ छी। इनके जन्मायल धिया पुता से हम वंश चलायब कहलकै जे। मंगल भैया छा हो, सुनो सुनो। हाँ, कालू। की हाल चाल है? ठीक है, तो अपन कह। हमर तऽ बढ़िए, काका मिलल, काकियो मिलल, बुझलहक? हाँ। अरे उ तऽ अलगे माइंड के है, लेकिन तू समझदार छक। की? हमरा मालूम है कि तोरा बियाह भेल, बच्चा नहीं होय है ने, लेकिन टेंशन नहीं ल, हमरा 4 गो बच्चा भेलै, एगो काल्हि ही भेलै हन, बुझलहक? बेटा भेल कि बेटी? बेटा है। बुझी तू तऽ खुशकिस्मत इंसान छै। खुश कि साले साले बच्चा तू जन्माबै छै। हो, खुद किस्मत तहु भऽ सकै छ। आँय? उ बच्चा गोद तू ही लऽ ल, बुझलहक? नहि हे। बच्चा आ रख, आ जे जमीन जथा होतै ओकरा नाम कऽ दिहक, आ 3 गो है ने ओकरो नाम कऽ दिहक। ई कथी बजै छ तू? आब देख। पागल छै। आय हो। अनकर धिया पुता हम नहि लऽ सकै छी, बुझली? आब ने? भेदभाव कऽ देलहक। जब करबै तऽ अपन दोसर अगर बियाह तोहर करबै। बच्चा रहिता तऽ हम अपने बच्चा बुझतियै, बुझलक? जेनाहिते हमर बच्चा है तऽ तू अपन बच्चा बुझ। नहीं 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 नहीं, हम दोसर काने धोना से रहते तऽ बच्चा हम गोद नहीं रहते, हॉस्पिटल से लऽ लेती हम, ए। आँय? चाइल्ड लाइन से लऽ लेती हम, बच्चा लेके रहते तऽ ककरो उ से लाइन से उठा कोई ले। वैल्यू नहीं देता, यहाँ गाँवे घर के छियै, आ देने रहबा तऽ कोई कहते फल्ला के नहीं, एना हम है। तोहर बच्चा नहीं लऽ सकै छियौ। हम हाँ, मतलब हमर बच्चा सब नहीं लै ल। छी। आ बियाह कर, बियाह। बियाह किया नहीं करब तऽ? ए, अपना बाप बदौलत से ओएह पर जन्मेबै, लागल है, बियाह ओएह पर कि बियाह अपन खून पसीना से हम अपन बच्चा जन्मेबै, दोसर के बच्चा नहीं हम लऽ सकै अपन छी। खून पसीना हमरा से पहिले बियाह भेल, भऽ गेल रहिता, जन्मा लिह। सौंसे अथी जाइ कऽ छी घरे कखन नीक जेबै? नहि हेतै अगुआ के। काकी कथी बड़बड़ाइत जाइ छथिन? नीक नहि होतै की भेलन? की कहूँ, कहै छै अपन घर के घटिया पर घर हंसी। की की बताऊँ भेलै? कनिया, हमरा बेटा के तेहन कपार में अगुआ के नीक नहि होतै, बज्जर खसतै। अपना तऽ ओकरा बेटा बेटी के देखै छियै घर बैस गेलै, केहन वंश आगे बढ़लै, आ हमरा तेहन बझिनिया साथे हमरा बेटा के बियाह कऽ देलकै से देखियौ 7 साल होय लए आबै छै, एगो मुसरियो ने एखन तक जन्म देलकै। देखथुन काकी, ककरो देरीसँ होइ छै, ककरो लेटसँ होइ छै, बुझलखिन? मुसरी किया ने जनमतै? जनमतै मुसरी। एते कैला ई सब हड़बड़ा चुपू। गेलखिन से कहत पहिले। 7 साल नहि? भऽ गेलै आब कथी या देखियौ ने कालू के, हमरा बेटा से 1 साल पाछू के बियाह भेलै से 4-4 बच्चा के बाप उ बनि गेलै। आब ओकर वंश अरे तऽ देखियौ कते ओकरा आगे सुनो, बढ़लै। तऽ ओकरा लिखल छलै तऽ ओकरा तुरते भऽ गेलै, आ हिनको हेतन। देखथुन कको भेट भेल छलखिन, बुझलखिन? आ घरैयो गेल छलियनि तऽ कनियो का नहि बाजै छलै। हमरा जे की घर कहै गेल छै? छलियै? हाँ, घर हमरा घर गेल किया छलियै? गेल घर छलियै? गेल छलियै एहि दुआरे जे घिरा बिया मांगे ला ई नहि छलखिन। ओतऽ तखन बिच्ची की के हम कहै दोकान छै? खोल छै, हटिया पेटिया हमरा घर में छै। देखियौ, ई जगह हटिया बाजार। पेटिया के की भेलै? हिनका छप्पर पर छलन, ताहि छप्पर दुआरे पर गेल छलै, छलियै अथी होइ मांगे ला, छै। बुझलखिन? ई नहि हमरा आबै जे छै छै से मांगे ला, नहि? तब ने घर में गेलियै, जे छै से तेना बिया के बोलै वंश छथिन, ने से आगू कहत छै, आ पहिले। जाइ छै छप्पर पर के बिच्ची आँय? अथी अनै ला। वंश कहलहुँ किया ने आगू सब बात हेतै? छोड़ू। हाँ। कहलहुँ की जे अगर अहाँके नैहरा आरमे कोनो एगो लड़की हैत तऽ कहियौ तऽ हमरा बेटाके बियाह करबै। देखथुन काकी, एहन अन्याय के करतै जे घरमे हिनकर पुतोहु छनि आ तखन हिनका हम दोसर बियाह करा देबनि? ओ कलपति तऽ है हमरा जा, कते हमरा पड़तै घर से वाली के पहिने ज्यादा कहू। हेमदारी देखबै छी तऽ लऽ जाउ अपना घर। अपना घरे हम किया लऽ जेबै? एहन तऽ बात एकरे करे तऽ बाजै कहलहुँ छथिन, जे बियाह बझिनिया करा देलकनि। छियै, ओकरा से आगे नहि वंश सुनत बढ़तै। बढ़िआँ ताहि कोनो दुआरे डॉक्टर से देखथुन, हमर बात सुनत, कनी ओझा से नीक से देखथुन, बुझलखिन? लिखल रहै छै ने तऽ बाप रे अपन बाप, धर्म केना भऽ कऽ भगवती के समझाइए? करम बहुते तुरते भऽ डॉक्टर जाइ से है, देखलियै, ओझा बुझलखिन? गुनी सबसँ देखलियै, नहि होय वला छै। जाइ छी ज्यादा हम हम दर्द घरे, लेने। बुझलखिन? हम ए, एतबे मे नहि लागब। देखै मौके के, जखनी कहै छै तऽ केना भरि देल लागि गेलै। आब जमाना छै केकरो कोइ कहै वला। एकरा दुआरे हम जे छै से बेटाके बियाह नहि करब। हे, कतऽ छियै? हे, बाहर निकलू, निकलू बाहर। भरि खाना खेथिन बाबू? खाना खेबै तोहर करेजी खेबै। मार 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 ये मारा पर मार। निकल घर से, निकल घर से। एना किया? निकल घर से। किया तोरा बेसी दिन पूजा करऽ वाला नहि छियह। जेहो 1 सेर 2 सेर खाइ छ ने, ओहो हमरा आब घटे लगैया। निकल घर से। बाबू कतऽ जेबै? हमरा रह देत ने एते। तू जतऽ जा, डूबि जा, मरि जा, कटि जा, किछु करऽ, उड़े जा, हमरा एहिसँ मतलब नहि। तहूमे तऽ हिनके शिकायत होतै। हेतै हेतै। हाँ, बेटाके हम दोसर बियाह करब। सब एकेटा बात कहैया, एकेटा बात कहैया। अहाँके मन छी ने दोसर बियाह बेटाके तऽ कऽ लेत, हम एते रहब। नहि नहि, सब कहैया जाबे घरमे रहतै तबे हम अपन बेटीके केना देब। हमरा आब जीना मुश्किल हो गेलै। नहि, निकल, निकल, निकल। अखन तऽ तू छेबे करही, तोरा हम के कहलियौ जा हम आइए तो हमरा नजर ए सामने की मे कहै रही। छै? तू निकलि जइहे घर। बेटा के बियाह करब तऽ कऽ लेथुन, लेकिन हम रहब निकल एहिठाम। अब तोरा निकल। ओतेक कहानी। ए, निकल। ओना कहो धो निकल, निकल, निकल। रे मर्दावा हे देखी। मैं आब गोर बात के भूत जे छै से लाइट से भगै छै, गोर लगै बात से नहि भागि रहल छै, चिंता समझली? औरत छथि एकटा, ओ। हमर हमरा दिल के भाव हम समझ औरत सकै छियै, छथि। हम वंश के आगे बढ़लियै आ तू जे छै से ए, ओना, ओना। कीर्तन चालू भऽ गेल। जेबही घर से? जेबही नहि, हम नहि जेबही? एते रहब। धोतिया के बेटी। माचिस ला। घर से जेबही? निकल। जेबही घर से जेबही? धाने धाने घर से जेबही? ले छोड़ा निकल जेतै। नहीं नहीं रुक, घर से निकल, निकल निकल घर से निकल। धचिया के बेटी, बाप रे बाप, आ बौआ रे बौआ, हमर आब माथा बुझी मन हमर हौला भेलो गे मैं जा दे। जब से करेजा पर बैठल है, करेजा जेना बुझाइ दुखाइ है तेना बुझाइ छै। कतौ जाइ छी एक रति, हँ, मन करैया जे ककरो संगे गप करी। हाँ। हँ, जहाँ न कोनो गप उठबै छी एकरे चर्चा। सब बात खत्म करू। जल्दी आब से एकर करो, लड़की देखे ने रिश्ता बांस तय करो। रहलै ने हाँ। बसली बात है, बांस कटि गेलै, चलि गेलै। हाँ। आब देखियौ एगो नीक रिश्ता देख कऽ बेटा बात के भऽ नीक गेल से छै। केकरा से? रामपुर जइस ने? हाँ। हँ, रामपुरमे बात फाइनल केने छियै। देखियौ ओहिठाम बात फाइनल केने छियै तऽ एक वएह कहै छै लेकिन निकल टाइम कथी कुछो ले दे के नहीं छै। कुछो नहि हते लेने, तऽ दुनू खाली चुनी- लड़की चाही। हमरा हाँ। कपड़ा लत्ता सब जेब खाली ओहि कहाँ लड़की से बच्चा हेबाक चाही। बस, आओर से किछु कहलकै हँ जे एहि लड़की के जे छै अहाँ बेटा के बियाह करबै तऽ पोता पोती हेबे टा। कहलियै ने जे हाँ। बस जते जल्दी हेतै काल्हि परसू ओकरा बियाह करा देखो, दियौ। आब लड़की हमरा नहि कभी कुछो। भी करे तऽ पातर छितर करे, बुझला? एकदम इजी स्लिम चाही। हाँ। जकर पेट उठ नहीं, नहीं, से हम पहिले पूछ बच्चा लेलियै। नहीं होई पूछ है। लेलियै। हँ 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 सुनू ने, तऽ देर कथी छै? आइ हम सब बिछा काल्हि खुना बेटा के हाँ। बियाह कऽ के लाब छै। नहीं होतै तऽ मंदिरे में कऽ लेबै। चल। हँ, तऽ हम बात केने ठीक है, अबै छी।